सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। गोटे के नमस्कार करै छी। देखियौ ई माटि अछि, माटि के सनने छी तऽ एहिके हम अहाँके कोसिया बना रहल छी। अपना सबके विवाह जे होइ छनि कनिया के तऽ ई कोसियेमे कोसियो कहै छै, सरबो कहै छै। तऽ एहिमे अहाँके जेना पाबनो तिहारमे अहाँके कोनोमे काज होइया कोसियाके बहुत, तऽ ई हम कोसिया बना रहल छी। सरबा देखा दै छी बना कऽ। एकरा जेना एना कऽ लेब, पहिले कनि रुखे कऽ सनबै माटिके। अब एहिमे हम अहाँके बना कऽ देखा रहल छी जे सहारा किछो चाही ने एहिमे, तऽ रुख रहत तऽ ई प्लास्टिक देने छियै तऽ एहिपर अहाँके तुरते उदैरो जायत। देखियौ ई अहाँके देखाइए देलहुँ हँ, अथी कऽ कऽ गोल छलै माटिके। आब ई अहाँके बनि कऽ कोसिया तैयार भऽ गेल। आब एकरा अहाँ भरि राति यदि राति कऽ बनायब, एक दिन पहिले दऽ देबै तऽ रौद रहत तऽ रौदेमे सुखा जायत, नहि तऽ पंखोमे सुखा जायत। आ एकरा की करब, ई आब ई जेना बना कऽ देखेलहुँ हेँ तऽ ई एना उनटा लेब, कनि तर अथी भऽ जायत ने, तरकि जायत, सुखा जायत। तऽ एकरा सेहो प्लेन कऽ लेब बढ़िआँसँ। आब एकरा रौदमे चिकन चुनमुन कऽ कऽ रौदमे दऽ दै छियै। देखियौ ई कोसिया अहाँके सुखा गेल अछि। तऽ आब ई रंग अछि अहाँके, तऽ एहिमे तऽ सिन्दूर पिठार लऽ कऽ लगै छै कोसियामे। ई रंग लऽ कऽ हम कनि एक रत्ती से रंगि रहल छियै तऽ ई तुरते सुखा जायत। आ ओकरा बाद आब गौरी अहाँके से बना कऽ देखा रहल छी। ई रंग लऽ कऽ देखाइए देलहुँ। आब ई सिन्दूर लऽ कऽ की करब, एना कऽ से कनिक लगा देबै, मने ठोपो दऽ सकै छियै, नहि तऽ एनाहो कऽ देबै। आ एहिमे एगो देखा दै छी, जहन गौरी बनबै छी तहन सबटा नियम सब केना अपना सबके गौरी बनै छनि। आब ई बनि कऽ अहाँके सरबा तैयार भऽ गेल। जेना जे गौरी बनबै छथिन तऽ हुनका की करबनि, देखियौ एतऽ ई चाउर रखने छी, ई दूबे चाउर, पाइ अहाँके जतेक इच्छा हुए से पाइयो दऽ सकै छी। बिना खोँइछके गौरी नहि बनेथिन, जे केओ बनेथिन। अगर खोँइछ अगर छोट केओ हेथिन तऽ हुनकासँ नहि लेब, आ बड़का जे अपनासँ नमहर रहथिन हुनकासँ खोँइछ लऽ लेब। ई हरदि कनि पुड़ियामे दऽ देलियै तऽ ई खोँइछ दऽ देबनि बनेनाहर, गौरी बनेनाहरके अपन पाइ जे मोन हुए। ई हम 5 गो ओहिना सिक्का दऽ कऽ देखा रहल छी। तऽ बिना खोँइछके अहाँके गौरी नहि बनबै छथिन जे बनेनाहर छथिन से। तऽ आब ई हम गौरी बना कऽ देखा रहल छी। सरबा बना कऽ देखा देलहुँ। आब हम गौरी बना रहल छी। तऽ ई 5 गो अपना सबके ई हरदिके अहाँके गेठरी होइ छै, तऽ हम छोटे छोटे छै, नमरो नमरो अहाँ बना सकै छी, लेकिन 5टा होइ छै। 5 गो अहाँके दूभक मूड़ी अछि। ई बेसी केओ केओ अहाँके कुसुमके फूल सेहो दऽ दै छथिन। तऽ ई हम पीस रहल छी गौरी बनबै दुआरे। बहुत लोक कहै छथिन जे हमरा नहि बनबऽ अबैया तऽ हमरा नहि बनबऽ अबैया, कनि बना कऽ दऽ दियौ, तऽ बना रहल छी। देखियौ एकरा फोड़ि लेलहुँ हँ। आब एहिमे कनिक ने सबटा नियमेसँ बनै छै, तऽ अछिंजल अहाँके कनिक भरि लेब। अछिंजलसँ कनिके कनिके देबै जाहिसँ रुख हुए, अथी गिलगर नहि हुए। तऽ ई पीस रहल छी। ई हरदिके गौरी अहाँके लोरिये सिलौट पर अपना सबके बनै छनि। तऽ ई लगभग आब पिसा गेल। आ बनबै तऽ देखबै छी। देखियौ ई पीसल भऽ गेल। अच्छा जेना अथी खोँइछ दऽ कहलहुँ हेँ, तऽ पहिले खोँइछ वालीके अहाँके 5 गोटेके तेल सिन्दूर लगा देबै। अगर 1-2 गोटे कमो बेसी हेथिन ने तऽ दोहरा देबै। तऽ 5 गोटेके तऽ ई पानके पत्ता अछि, एहिपर आब रखै छी ई कोसियामे। आब ई गौरी अहाँके बना रहल छी। देखियौ ई एना कऽ की करब, 4 गो दिस पहिले एना कऽ देबै ने धीरेसँ। ई रुखे कऽ पीसब आ ई ऊपरमे ई एना रहतनि पूजा कारीगरीमे। तऽ ई छोट पैघ अहाँ जतेक बना सकै छी नम्हर। हम तऽ छोटे छोटे हरदिके देखा देलहुँ हेँ। नम्हरो अथी होइ छै, नैहर सासुरके होइ छै तऽ अहाँके 10 गो अथी रहै छनि। आब तऽ बहुत लोक अहाँके सासुरेमे पाबनि तिहार करै छथिन, तऽ नैहरक सासुरक एकेठाम बनै छनि। ओहिमे देखियौ ई गौरी अहाँके बनि गेलखिन। आ ई पानक पत्ता देखाइए देलहुँ हेँ, सभटा जेना जेना कहलहुँ बनेलहुँ हेँ से देखा देलहुँ हेँ। ई सेम अहाँके अहिना गौरी बनै छथिन। आ बनेलाके बाद राखब ने तऽ ललका कपड़ासँ, नव कपड़ा वस्त्र होइ छै तऽ झाँपि कऽ जतऽ भगवान घरमे पूजा करै छथिन ततऽ गौरीके राखि देबै। बनि कऽ तैयार भऽ गेल। अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक करब। देखियौ गौरी बनबै तऽ वएह देखेलहुँ हेँ सभटा। वएह झाँपि कऽ रखै छै। एहिके सङ्गे सङ्गे जेना मैथिली लोकगीत हमर अछि ताहिमे मंत्र सेहो देने छनि गौरीके। अहू सङ्गे सङ्गे मंत्र सेहो हम कहि दै छी गौरीके, जे सङ्गे अपन बनेनाहर पूजनाहरके सुविधा रहतनि। आब बनि कऽ ई तैयार भऽ गेल। देखबै वीडियो नीक लागत तऽ लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंट केनाइ नहि बिसरब। आ सबगोटेके नमस्कार करै छी। आब गौरीके मंत्र सङ्गे सङ्गे कहि रहल छी। गौरी दाइ एली फुकवा लेली, चानक डारि तोड़ते एली, फूलक माला नेने एली, चानक डारि अपने लेली, सोहाग भाग हमरा देलनि। गौरी दाइ नमस्ते नमस्ते 3 बेर कऽ कऽ एना कऽ कऽ मतलब अपन सिन्दूर लऽ कऽ पूजा करब। तऽ गौरी दाइ एली फुकवा एली, चानक डारि तोड़ते एली, फूलक माला नेने एली, फूलक माला अपने लेलनि, सोहाग भाग हमरा देलनि। गौरी दाइ नमस्ते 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 3 बेर एना भऽ गेल। 1 बेर आ 2 बेर कहि देलहुँ, 1 बेर आओर लास्टमे कहै छी। गौरी दाइ हाय देली फुकवा देली, फूलक माला नेने एली, सोहाग भाग नेने एली, सोहाग भाग हमरा देलनि, फूलक माला अपने लेलनि। गौरी दाइ नमस्ते नमस्ते 3 बेर कऽ कऽ प्रणाम कऽ लेब।